नमस्ते नमस्कार प्रणाम संपूर्ण गोटे के। तो स्वागत है यहाँ सबके ईशुका मैथिली ब्लॉग में और ई है बिकाऊ कन्या सीरियल के ब्लॉग के पार्ट 2। तो सब गोरा देख तखन सीरियल बिकाऊ कन्या के शूट भ रहल है और शादी के सीन है। तो अहाँ सबके शादी में इनवाइट है, इनवाइट करै छी, आउ सब गोरा शादी में भोज खाओ गाइस। छोटका वाला कि बड़का वाला? दिल बनल, सीधा तिल बनल। दिल बनाना बनाने के लिए कोई चीज नथिया नहीं लेने छै दीदी? या है या देखो न माँ के बना ले छी तिल पका तिल का बना ले छी नागिन ये अथी नागिन वाला टीका देख छियै? ढीलो काटि ले। कथी छी कही ने? अथी कोठा वाली बाई। एठ अदा दऽ देली ताले। रेशमा रेशमा नाम है हमारा। लग भी रही हो वैसे भी। देखली एक बेर बजली आ कई चुट्टी दीदी सब कह देलकै। गाइस जे वाला ब्लॉग है, जे सीरियल वाला जे ब्लॉग दूल्हा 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 बे असर सरकार घोड़ी चढ़ गया रे। ढीला भऽ जाइए। अरे गीते लियो हमरा गाबा, लेकिन I feel कर साचो हम दूल्हा बनि गेल छी, आइ हमर विवाह भऽ रहल छै। दुल्हन तैयारी होइ है, दूल्हा तैयारी होइ है। तिन सच्चो भऽ के हम आइ गधा बनि गधा बनि गेल छी। आइ आइ विवाह छै हमर, ओहो सौदा के बियाह ने, कॉन्ट्रैक्ट मैरिज। कॉन्ट्रैक्ट मैरिज करना गे कथी करू? हमी तऽ बियाह करबाबै छी सर। क्या करें गाइस, शादी के दिन भी पेशेंट आ गए हैं, इनको सुइया दे रही हूँ अपनी शादी के दिन। माँ जी दर्द तो नहीं हो रहा ना? हो रही है। आपको कैसे पता चला मेरी शादी? हाँ? कैसे पता चला? मुझे हाँ। दूल्हा इंतजार कर रहा है मेरा। देखिए गए, आज मेरी शादी है और मैं एक डॉक्टर हूँ। मेरा दूल्हा घोड़ी पे इंतजार कर रहा है। ये अम्मा जी को बुखार लग गया है। कहिए। घोड़ा पर गधा चढ़ल। दीदी वाला कहि दे तू। मूड़ी पर धर ना। गैस देखै छी एखन। नहीं दीदी आई काली पूरी पर आई ने देखते दारा धर दे। से अब द ओकरा ओइ बुआ के गो गैया एनी माता खिता ए। तो साथी सब अहाँ सबके कहने छली कि झुमकी के मन खराब छलै, हाई टाइफाइड छलै, तऽ ओकरा सुइया दिएके छलै। ताहि दुआरे हम 2 टाइम सुइया दै छलियै, कैलाकि कैनुला लागल छलै। तऽ अहाँ सबके बुझले बात होतै कि इजी होइए ई सुइया दिएमे, तऽ ओकरा सुइया दै छलियै गाइस। आओर ओकरा बड्ड दुखाइ छलै, ई ऊ आ करै छलै। आओर देख सकै छी कते छोट हाथमे छोट एते बड़का कैनुला लागल अइ और अद्भुत लगे है दृश्य, अहाँ सब देख सकै छी गाइस। गाइस एते छोट हाथ में कोई कैनुला देखने चलिए अहाँ? आबै छै सैया हमर आँख में कजरिया करती छी नजरिया, आबै छै सैया हमर आबै छै चैया। ए उठियो ना। गदैया होतै। भेलै ने ई वो बेसी भेलै। हमर दिल के धड़कन मुझे तो कितनी निमन लगी। चिता चोराबा आए बनलनी है चिता। काका हम तोरा पक्षमे छियह, ताहि दुआरे हम एतऽ छी, नहि तऽ मरकी वाला हमरा कखनी मारि कऽ भगा देने रहैत घरसँ। हाँ। जो मंगल भैया। हाँ। सही में तू बड़ थुथुर छौ। हर एक बात में कैला पिंच कसैत रहै छै। कैला काका हमरा पीठ पर जे उचित है से कहबे कर। दीदी समर पसेल तऽ केहन लगल? ठंडा जार लगे जार आब जार लग भऽ गेलै गाइस, की करू। देखिए मनीषा के, देखा मनीषा सुतल। झुमकी दीदी के देख। सुतल। ओ वाह, कटुआ गेली दीदी। हेलो गाइस, देखियौ मुँह काका आबि गेलै। हाँ, हम मारि खुआबऽमे सबसँ बड़का नामी छलियै। सर जमा सीन आयल अहाँके? हमर। हाँ। हम जा रहल छी दोसर सीन पर गाइस, राति भऽ गेल। कते 12 बजे गेलै? हाँ। हाँ। आब हल्दी रसम। अभी तऽ पचा नहि जाइ पे। ल। कथी कहै छै दीपक भाई? हाँ, बता दे। कथी कहै छै जे एना छेबे काल है। हाँ। ओकरा एकरा चार्ज करे फिर। केकरा केकरा? अविनाश दाजू के। रवि कथी रविता के। रविता आ श्याम के। होते दाजू। गीत गाबि रहल छै संगे, पूरा लगा छै ना पूरा। वाली कान गे रातौनी के भौजी सबके नी। हमरा आस छै तऽ टोला में हमरा ककरो से बने है से तोरा बात बुझल हौ ने? हो हो हो। एहन मुँह ठोर पर कैसे बंद तोरा? तू तऽ चुपे रह। देखा खुला मुँह लटकल है, देखै छ। तऽ साथी सब शूटिंगसँ अयली 2-2:30 बजे आओर देख सकै छी अहाँ सब बौआ केना सुतल है। हमर बौआके बहुते बोखार लागल छलै आओर ताहिके बाद देहमे चकता तऽ बाते छोड़ि दियौ। अहाँ सबके हम दीभाके देहके चकता देखा दै छी। एहन चकता भेल छलै बल्ल बल्ल। अखन तऽ ओना ठीक भऽ गेलै, लेकिन जहियाके ब्लॉग है तहिया मतलब बहुते देख कऽ एते टेंशन होइ छलै। तऽ देख सकै छी अहाँ सब देहमे हमर बेटीके चकता देख देखू। तहिया हमर बेटीके केश छिटते छलै तहिएके ब्लॉग है। कैलाकि बिकाउ कन्या सीरियल शूटिंग तऽ कते दिन भऽ गेलै, 1 महीना भऽ गेलै, तऽ तहिएके ई ब्लॉग है। आओर चकता देख सकै छी। एकरा शायद गाँव घरमे जूट पिट्ठी कथी कथी कहै हइ, हम तऽ नहि बुझै छी, लेकिन बहुत हालत खराब भऽ गेल छलै गाइस। दबाइ कऽ के बल्ल बल्ल केना केना ठीक केलियै। बेटा। There's more to love with YouTube Music Premium. Listen to ad-free songs and discover new podcasts anytime, anywhere. Try 1 month free of charge. देखिए जी गाइस, कते बीमार है तैयो बेचारा बच्चा हमर खेले भरि देह में। देख ले अहाँ सब कते बड़का बड़का चकता जगह कथी है पते नहीं चले है। डॉक्टर लग आयल छलियै, बहुत दवाई सब देने है, लगावला खाइला पियला दवाई सब देने है। कहियो एहन हम नहीं देखने छलियै अपन बच्चाके। आइ पहिल बाजी बच्चाके हमर खून निकाललियै नसमे से, कहियो नहि आइ तऽ खून निकालने छलियै। ब्लड चेकअप भेलै। अभी तऽ दवाई लगा कऽ ताहिके बाद दोसर नया कपड़ा पहिरा देली सुत्तीके भरि बौआ। बदमाशी तो छूटे ही नहीं है। आ लड़ जा बेटा, आए आए ए, ए। हाय कर दे, हाय हाय कर दे। तऽ साथी सब ई छलै बिकाउ कन्या सीरियलके ब्लॉगके पार्ट 2 आओर एकर पार्ट 3 सेहो अतै, कैलाकि सब दिन ब्लॉग हम खींचने छली, कैलाकि सीरियल रिलीज नहि भेल छलै, ताहि दुआरे हम ई ब्लॉग रिलीज नहि कर सकली। आब लेकिन करबै आओर जल्दिए ई ब्लॉगके पार्ट 3 तेसर लेबै। तऽ नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। आओर हमरा बहुत गारा लागल है तऽ हमर आवाज खराब है तऽ ओकरा इग्नोर करब। तऽ good night, have a sweet dream, thank you so much for watching my blog. जय सिया राम, भेटै छी पार्ट 3 में।